झाड़ा तेज लग जा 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 बाप रे बाप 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 जा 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 झाड़ा तेज लग गेल जा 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 आ के मर जाओ के मर जाओ हां जा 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 बाप रे बाप बाप रे बाप तेज लग गेल झाड़ा बाप रे बाप बाप रे बाप कतो पैसू से ने बाप रे बाप चलिए जा जा बाप रे बाप बाप रे बाप रे या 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 बाप रे महाराज हाय बाबू बाबू हाय देख के नहीं चल भैया बाप चलू अहाँ कोन देख के चलू यौ हट बोले हम पहले जाबै छलियै तऽ अहाँके तऽ रुकै के चाही ने हमरा तऽ भाई पूरा पानि हो गेल कहाँ हमरा बचै पानि हाय महाराज नहि तऽ अहाँके उझला गेल तऽ हमर कोन बचलै आँय, हमरो तऽ उझलाइए गेलै सबटा पाइ आँय, जेना ने यहाँ चलै छी एकदम ऊपरे ताकि के तऽ ऊपरे देख के चलै चलै यौ आँय, हम ऊपर देख के चलै छी कि हम अपना प्रेशर में छलहुँ किया ने उठै छी भोरे प्रेशर में रहै छी तऽ तऽ यहाँ किया ने उठि के जाइ छी सबेर सकाल आँय, सबेरे सकाल तऽ की? प्रेशर में रहै छै प्रेशर में आब की करबै चलू ने कमरो अब की करबै दुनू गोटा के तऽ पानि उझला गेलै हँ। झगड़ला से कोनो काम नहि है ताहि दुआरे अब हमरा तऽ एक तऽ झाड़ा बड़ जोर लागल यऽ चलू कोनो खाता में उछल दै छै चलू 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 हमरा अपने ठेलने जाइए छछारी ओकरे काटि लेबै चलू चलू भोरे भोरे रोज उठै छी उठि कऽ चूल्हा हम निपै छी भोरे भोरे रोज उठै छी उठि कऽ चूल्हा हम निपै छी केहन सासुर मिलल बजि गेल हमर बाजाजी केहन कोढ़िया मिलल बाबू हमर राजा जी हो केहन कोढ़िया मिलल बाबू हमर राजा जी एक नंबर के कोढ़िया हमर घर वाला एक नंबर के कोढ़िया काम के डरे तऽ भागल फिरे हे भागल फिरे हे एना देखियौ ने एक भोरे उठलै आ खेत मैदान तरफ गेलै दिशा फिरऽ से अखन तक एलै घुरि कऽ अखन तक ताबे हम उठि कऽ अङ्गना घर बहारली बर्तन बासन मजली वा चूल्हा निपै छी आ चूल्हा नीप कऽ खाना पीना बनबितियै ने तऽ साग सब्जी लाबि कऽ देतै तब ने हम बनेबै तब ने बनेबै आ से मर्दबा कामके डरे छी काटने फिरै है कहलियै सबेर सकाल देतै साग सब्जी लाबि कऽ तऽ खाना पीना बना देबै खा पी कऽ जेतै काज पर आ से देखै छह जेम्हरे जाइ है तेम्हरे लगै कि जेना कटहरके लाशामे सटि गेलै तऽ नहि तऽ ओकरा के नाम नहि लैत रहै है से ओकरा के नाम नहि लैत रहै है की करू परेशान छी एकरा से हम दोसर के घर वाला के देखै छियै नीक नीक चीज परिवार के आनि कऽ दै है नीक नीक चीज आ जब नहि कुबा रहै तऽ किया बियाह करे है से किया बियाह करे है नहि रहै तऽ नहि बियाह करो नहि रहै क्षमता बहू के रखे के आ बियाह कऽ लेतै आ मौगी के चाहते घर में दशा करू कुछो आनि कऽ नहि दू तऽ ई चलतै रहतै मौगी एना माय केकरो पर टिकतै आँय से मर्दवा हमर सोचबे नहि करे है सोचबे नहि करे है आ एकरा हम देखबै छियै ई फेर काम के डरे छीन काटने है एहि दुआरे घर से निकलल है से अखन तक आयल नहीं है जाइ छी कहै छी बाबूजी के जे तुम साग सब्जी लऽ कऽ खाना पीना बना के मर्दा के ठूसबै आ काज पर भेजबै हूँ अरे सोनापुर के बकरी खा गेलै ककरी नैरा छै का साकारी रे ओ हमर बकरी रे बकरी छै धकरी रे ओ हमर बकरी रे हे धा हे खाली दुबिये चढ़िहेन ई नहि केकरो ककरिया बतिया खा जाइहन का नहि तऽ हमरा गाड़ी पढ़त का हाँ दुबिये सब चढ़ि कऽ मोथा चढ़ि कऽ रह हम दोसरा के जे है बात कनी सुने वाला लोक नहीं छी आगे आगे उधर तू की लड़ाई कर सका आय अतऽ न चढ़बीही देखै तोर करिकिया माय ओतऽ चढ़ि रहलौ हन आय तऽ माय संगे तू न चढ़बीही हैं केना करबीही तू चल भरि पेट चढ़ आ तकर बाद जे खुट्टा पर बान्हि देबो तऽ बढ़िआँ जकाँ जे है पाउज करिया बैस कऽ इएह बकरी छकरी से हमरा जे 121 होइया का लक्ष्मीनिया बकरी हमरा जे है जोड़ा जोड़ा खस्सी दैया जोड़ा जोड़ा खस्सी आ तब जाके एक सए देखियौ देखियौ ए अतऽ तक अहाँ लंगड़े ने चलि एली का आँय तिल धरने छी अहाँके ये तिल धरने छी तऽ की करियै तऽ बात तऽ की करियै करैया नहि अभी हिनका कुछ कहै ला आँय अतऽ किया एली अहाँ अतऽ किया एली अतऽ किया एलियै आँय कामे से नहि एलियै हिनका पास अरे हमरा से कोन काज है अहाँके जे किछु कोनो काम होतै तऽ घरवाला के जाके ना कहबै आँय ओकरा की कहियै एक भोरे गेलै दिशा फिरले पता नहीं कोन रावणक वाला दिशा फिरे है से नहीं जान अखन तक लौट के घर नहीं एले हन हिनकर बेटा। तऽ कुछो है, लेकिन अहाँ जे घरवला के कहियो हमरा पीछा नहीं धरू। हमरा देखै छी अपने बकरी सब हरान कऽ रहल हन। तऽ कोनो हिनकर इधर भऽ गए तऽ कोनो इधर भऽ गए। हिनकर बेटा छथिन ने, आ हिनका कहिए नहीं तऽ हम कहिए केकरा? पड़ोसी के जाके कहिए कोनो बात घर के? हाँ, तऽ हमरा कहब अहाँ, हमरा कहब हम के छी अहाँके? या के छी? गई म्या गई। हमरा बुझल। खाली जे है एक थरिया खाना दऽ दै छी भिनसर में, वएह खा कऽ हम रहै छी बस, हमरा आरो कोनो संबंध नहीं। बुझलहुँ तो कि वएह नहि? थरिया भर जे जेना खाना जेना खाइ कोनो बात। छथिन उ कोना के बनतै जब तक साग सब्जी ला के नहीं देथिन तब तक? आँय, एकोटा साग सब्जी घर पर नहीं है के। ई तऽ साग सब्जी नहि है तऽ घरवला के कहियौ ने अहाँके, मतलब कि हम आब कमा कऽ दू अहाँके? ओकरा कहिए, उ एक भोर गेल दिशा फेर से अखन तक ले ने अइले ने लौट के, आ हिनका कहै छी तऽ कहै छी ओकरा कहेला। तऽ आँय? खोजियौ आ कतऽ गेलै से। अच्छा, नहीं देथिन लाइब के ना? नहीं बुढ़वा के देथिन। पीछे नेंगरे ने घूरैया का। वाह, नहीं आब नंगरा हम कोनो कमाइ छी? आब तऽ हम ठौस गेली का। दैया। आब तऽ यहाँ जे बनेबै से हमरा देबै खाय लए ओ। आ बस वएह खा कऽ जिंदगी गुजर कटत। जब रहतै नहीं तऽ बनेबै कतऽ से, तऽ खेथिन कतऽ से? आ जब नहीं हम बना के देबै तऽ ओहला 10 गो बात हमरे कहथिन, ई हमरे कनिया, कहथिन। अपने से जाकऽ खोजियौ आखिर जे है ओ छोड़ा कतऽ गेलै हमर बेटा, आ ओकरा से पाइ मांगियौ आ जाउ खाना बना कऽ राखब। हम बकरी चरा कऽ अबै छी तऽ हमरा खाय लए देब। हिनकर दुनू बाप बेटा के चक्कर में हम ही पागल भऽ जाए। बा यहाँ कहाँ भेल बा? जा जा जा, एक नंबर के नातिन खानदान के, एक नंबर के नातिन खानदान के है। कनिको बात बुझबे नहीं करे। आँय, हम रुपैआ एतऽ कमा रहलियै हन। आँय, क्यों ना अपन गुजर कटे दुआरे हम बकरी के जे है पोसने छी, दू चारि गो बकरी के, आ वैसे हमरा जे है देही मेही के जे अथी होइया का फायदा। आँय, आ से दौड़ कऽ चलो भैया बाबूजी ई देथिन ऊ देथिन। तिल धरने छी अहाँके, ये तिल धरने छी बात करैया का। हे हले उजरी, हे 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 हे। दोस। अहाँ दोस। कते देर तक झड़ा फिरबै? चलू ने घर। धौ महाराज, नहि तऽ बैसल रहू ने यौ। एक तऽ ओनाहितो तो समय पास कैये लेलियै अपना सब, बुझलियै कि नहि? हाँ हाँ। आँय, देखियौ काम के बेरिया होइ छै 9 बजे तक। हाँ, 9 बजे तक तऽ होइ छै। होइ छै कि नहि? आँय, आ ओनाहितो 9 बजे गेलै। अरे आब जे जेबै घरो पर तऽ दतमनि कुल्ला आचमन करैत करैत अहाँके 10 बजे जेतै, आ तब जे मौगी कहतै काम पर जाओ, तब तऽ कहबै गई 10 बज गेलै, काम कतऽ मिलतै? आँय, तब तऽ जाइए नहि पड़तै अपना दुनू गोटा के। सहिए नहि। आ बढ़िया जकाँ भरि दिन आरामसँ भरि थारी खायब आ पड़ल रहबै आराम से। सही कहै छियै दोस्त, लेकिन हमरा मौगी से बड डर लागैया। धौ महाराज, नहि तऽ मौगी से किया डर लागत यौ? एहि दुआरे कहै छी दोस्त, कमा खटा के नहि देबै मौगी के तऽ सहिए हमरा मारैया, मारि से हमरा बड डर होइया। अरे पचनाइ सीखू दोस्त, पचनाइ सीखू। अरे मारियो खाय के एगो कला होइ छै। आइ हमरे देखियौ, हमरो कम मारि मारैया मौगी? आँय, अरे बेलना लऽ के नहि मारैया कि अढ़िया लऽ के नहि मारैया कि खोरनाठी लऽ के नहि मारैया, लेकिन हम पचबै छियै कि नहि? क्षमता रखने छियै कि नहि पचबै के? हाँ, तऽ क्षमता राखै छियै, हमरा डर मौगी से बड होइया। ये महाराज, नहि तऽ यौ जाहि दिन बुझियौ बेसी मारि खेलहुँ आ देह हाथ बेसी दर्द करे है, ओहि दिन की करू, पारासीटामोल खा लिया गोटी, आँय, सबटा दर्द पार भऽ जायत। सहिए कहै छै दोस्त, हम पारा से देखबा ले। धू महाराज, नहि तऽ पैरासीटामोल कहलहुँ तऽ अहाँ तऽ आओर एक भोर से मर्दावा निकलल है घर से, एक भोर से कहाँ गेला खा नहीं गेला खा, कोनो खा नहीं है, कोनो खा नहीं है। कहिया तक हमर नैरा के लोग भरपाई करत रहते? कहिया तक? आय आय मिलते आय मर्दावा के फट्टी से पाटी पाटी दाग देबे। आय मिलते त नहीं के ताय काम काज के डर से जान निकाले, जान निकाले काम काज के डर से एकरा हो। बाप रे बाबू, हो बाबू, दोस्त बचा दे रहो। अरे मार पचनाइ सीखू दोस्त यौ, मार पचनाइ सीखू। अरे बेसी मार मारब तऽ मुँह में गमछा कोचि लेब यौ, आवाज नहीं निकले देबै, दिया फरिक सुनि जायत। जा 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 जा। बाबू हो बाबू, बोरा से तका लेबे। कनिया नहीं छे, कनिया नहीं छे, कनिया नहीं छे। एक भोर के लिए झाड़ा फिरेला से 11 बजे एलिए घर लौट के। किया किया कि काम काज करे में हमरा एको रत्ती मन दिल नहीं लागैया, मन दिल नहीं लागैया। आ जखन जे घर पर रहै छी तऽ कनिया कहै कन जखन तखन जाउ ने काज पर, जाउ ने काज पर। आय तोरी बहिनी, जे अब हम ओते भिरगर भिरगर काज करे ला, सीमेंट के बोरी उठबै ला, ईंटा उठबै ला, बहुत सीमेंट उठ तऽ हमरा अथी जरक पड़त कि नहि, शरीर पर जरक पड़त। आय ताहि दुआरे हम काम काज करे ला नहि जाइ छी। आ जेबै ओना तऽ कनिया कहतै कि जाउ ने काम पर, लेटो सेट जाउ ने, आधा बेला काम कऽ लेब ना, कोनो ने कोनो तरकीब तऽ सोचै पड़तै, कोनो ने कोनो तरकीब। ताहि दुआरे तऽ अपन पार्लेजी बिस्कुटो लऽ लेलहुँ, अगर खाइयो ला नहि देतै तऽ अपन हम ई पार्लेजी बिस्कुट पानिमे डुबा कऽ खा लेब। जोड़ चित कने मर्तबा देलकै हन आ ने बुढ़वा देलकै हन, ताहि दुआरे चूल्हा चौका उपासे रहते रहते सब भूखले, जेना सबके भूखे लगा हमरे पेट पहाड़ भऽ गेल, तेना तऽ हमरे पर सब छोड़ि दै के, हमरे पर छोड़ि दै कहलकै जे आ आबो ने खाली के दैया के दैया 11 बजै है, आ आबऽ के नाम लही अखन तक, आबऽ के नाम ले है। बहिनी मौगी तऽ गरमायल है एकदम। बाप रे, आ गए आ गए आ गए आ गए, आबि गेलौ महाराजा, आबि गेलौ। आ गए मौगी गए गए, हम तो यह जन्म से लौट के लियो गए। यह जन्म से मतलब अहाँके बात मतलब कथी? डिब्बा काट में रख दी। पहिले बाजू ना, कथी कहै छियै, कथी भेल अहाँके? कि नौटंकी शुरू कर देले काम पर नहीं जाके बहाना? बुझा आँय? गे नौटंकी कोनो नहीं करै छी गे, गे मौगी गे, हमरा तऽ फट सिंदाती लागि गेल चलो गाछी में। से कैला? से कैला गाछी में झाड़ा पीरै चलौ हमार से या मट के ढाकर सन के बहुत येलौ। आ यहान हुरपाट नहीं पेरू टिका के मारलको, पेरू फुला देलको गे। गे मैं गे मैं प्राण हमरा लागे जेना फाड़ने जाइयो, फाड़ने जाइयो, बाप रे। एकर मतलब काम पर नहीं जेबे, नहीं जेबे काम पर? आँय कहियो अहाँके पेरो फाड़ने जाइया, कहियो माथा दुखाइया, कहियो बुखार लागि जाइया, कहियो कोनो बीमारी भऽ जाइया, सब दिन के नाटक यहाँ के जाय। गे नाटक बबुआ, या? तऽ मरि रहल छी आ तोरा काम काम सुझाइ छौ। अच्छा तऽ जेहने काज पर नहीं जायब तहने पेट में लेवा लगा लिअ आ कहि दियौ पेट के कि आइ हमर पेरो दुखाइ है, नहीं जेतौ भोजन पेट में, बुझलो कि नहीं बुझलो? आ हमरा कहली मरदा तऽ काटि देबो हम, हम काटि देबो मौगी भकैया रह। आ देखऽ के बारे में किली भका सुतै छी हम, सुतै छी किली भरि कऽ, बजैहे ने हमरा, बजैहे ने। अरे तोरी बहिनी बुझाक मौगी कहलकै आब लेवा लगा ले पेट में, आय एहिके मतलब खाना नहीं बनेलकै ताहि दुआरे कहलक ई बात। आ देखक ई मौगी घरमे चलि गेलै सुतै लए। अच्छा कोई बात नहीं, तू भूखले सुति रह, हम थोड़बे भूखले सुतब, आँय हम थोड़बे भूखले रहब। हम अपन तब जोगाड़ केने छी पार्लेजी बिस्कुट, आब जाइ छी पानिमे डुबा कऽ आराम से खायब। पानि कतऽ रखने है मौगी से नहि जाय। बुझा पानि तऽ नीके है, इएह में डुबा के, इएह में डुबा के खा लै छी ढाई से। धूरो भाई गर्दो सब लागि गेलै। देखबो कर है मगर कोनो बात नहीं बुझे है। आय एतेक डकहा सन के नहीं रौद उगल है, रौद में तो उहे लग जाता हमरा काम करे लग जाता, आ से ने बात बुझे है। लू लग जात फिर मन खराब हो जात, फिर डॉक्टर बेद लग जाए पड़त, रुपया खर्चा है। आय आ से मौगी बुझे नहीं या। हाँ हमें तो काम करे ले जाओ, काम करे ले जाओ, हम काम करे वाला छी। पनीर के चोरा के राखि दै छी, सुति रहै छी, सुति रहै छी। आब सुते दे, नींद हेतौ आब बढ़िया। कनिया ये कनिया ये देखियौ देखियौ, आहि रे बाप हैं, आ तो तऽ खा पी कऽ सब सुतल है आ बुढ़वा जे है भूखे सठियाइ छलै गाछी में हैं, कनिको कहलकै जे बाबूजी अखन तक एलखुन किया नहि आ खेलखुन किया नहि। ये कनिया छियै ओहो बुझाय खा कऽ सुतल है घर में। आ ई छड़ा जे है अतऽ आके सुतल है ऐं? आ हम बकरी लऽ के जे तंगतवा भेल छी का गाछी में तंगतवा गाछी में भेल छी का ऐं? कनिको धनि फिकिर नहीं है जे बुढ़वा खेलकै कि नहीं खेलकै मरलै कि जीलै एको बेरे पूछे जाबै है का कैला चिचिया छथिन आंगन में आबि कऽ आय अहाँके बुझे के चाही कि हम जल मल कतऽ से अबै छी का तऽ अहाँके जे है खाना तैयार रखा रखे के चाही ना आय देखो तऽ खाना पीना कहाँ यहाँ बनेलियै हैं अहाँ बाबूजी बनौने छै कि पूरी जिलेबी मटर पनीर के तरकारी सबटा देबै हिनका खाय ला हम मुँहे में टाटी लगा देबै हम फेक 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 जवान चलब अहाँ तऽ कथी करी तऽ नहीं ई लाइव के देलखिन कुछो नहीं हिनकर बे देख लेथुन देख लेथुन महाराजा के केना सुतल छै देख लेथुन आय कतौ से हम करियै कतौ से करियै नहीं ई दै छथिन कुछो जोड़ चित करे हिनकर बेटा तऽ मौगी भर भर की करू हम हमरा तऽ यहाँ कहबे नहीं करू जे कहे के तऽ घर वाला कही अच्छा। हाँ आ ओ कहे है हमरा बीमारी भ गेल तऽ हमरा केकरा खे कहियै से मतलब है आँय? खे से केकरा मतलब कहियै है तऽ यो, यो। ए सरबा रे ए सरबा नहीं, जा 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 हैं? केने गेलै केने गेलै केने गेलै खमहारी धने हो खमहारी धने हो बाबू। आइ रे खमहारी धने हो का उतार लो खुम्हारी उतार लो केहन हमर बहू के कोख में कोरिया जन जन के से नहीं जाए अपने बड़का हमेशा कर काम काज के चलते ई सुतल रही है हमरा अपने प्राण छूटल जाइए जाता आ तोरा की होई किया प्राण छूटै हौ आँय ए तऽ बाप भूखे सोठिया रहल हन तकर कोनो धन फिकिर नहीं हैं ए चूल्हा तोल्हा सब बंद कऽ के आ एतऽ ये कनिया खड़ा भेलै का नहीं नहीं ए ठरबा देने यहाँ के ठरबा देने है हिनका दुनू के लगे है कि हमरे पेट पहाड़ है उठना रे उठना शर्मा बाबू बाबू उठना पेरू फाटि जेतै पेरू फाटि जेतै फूलल है फूलल है फूलल नौटंकी कनी कम कर कम कर नौटंकी पेरू फूलल हौ सब बुझै छी तोहर पेट कते फूलल हो से किया एतऽ से एतऽ तक है पेरू फाट देखै छौ सही में टेटर उगल है ये हाँ, ई पेरू पर टेटर किया हुई गेल है? आई जहने बेटा तेहने बाप आई पेरू पे टेटर है कि ना लुंगी के है समटल लुंगी के है बुझियो ए शर्मा हमरे तू ठकै छै हमरे तू ठकै छै तू आँय कहथुन ना मारबै कतऽसँ मौगी बुझि गेलै ई लुंगी के है टेटर उगल आँय बुझक तऽ आय रे शर्मा कनिको तोरा ज्ञान हौ आँय बहुत जे तोरा हम कऽ देलियै ओकरा कमा घमा कऽ जे नहि खुएबही आँय नीक निकुत ला कऽ नहि देबही तऽ बहुत टिकतौ तोरा पर टिकतौ रे ए बाबू कथी लए नहि टिकतै आँय कोन चीजमे ओकरा दिक्कत दै छियै अरे सुतै लए घर हेबे है कन चौकी लागले है ओहि पर बिछौना बिछा के सुतै हाँ। आँय और कोन चीज में दिक्कत है कन तू यहाँ का आ ई खाना अच्छा। पीना कतऽ से एतै खैबै कतऽ से कतऽ से खैबै पीबै खाय पिए के नहीं है शौक हम नहीं खेबै तऽ भूख भूखले रहबै सब दिन मर अरे जेबै ने खेना भूखले। पीना वाला बात रह गेलै बाबू देखा का देखा ना तऽ पेट काल्हि फूले कोना वाला हम कोटा में से 20 किलो चाउर आ 20 किलो गहूम आने देलियै ओ आनि देलियै कि ना तू झूठ नहि बाजिया तऽ गहूम फाइक कऽ चाउर फाइक करै छी यार रे उ तऽ सबके भेटै है का ते तू कोटा वाला चाउर के भर से तू छिया का आँय अरे सरकार जब देबे करैया एते चीज तऽ हमरा कमाई के कोन फायदा आँय, कमा के कोन फायदा देखियौ। कोनो फायदा है झूठो में लोग रौदा में तबाह होइए झूठो में लोग रौदा में तबाह होइए लू लागि जेतै एक दिन चलि जेतै टीना भीतर फूल बढ़ गया सरकार एते मदद करते है कन देखै छ जन्म से लऽ कऽ मरण तक खर्चा दैते है कन सरकार तब कथी के चिंता है केना रे केना दै है जन्म से लऽ कऽ मरण तक के खर्चा केना दै है ए तब तोरा नहीं पता है तोरा मालूम है एगो बात आँय, कोन बात? कोटा में चाउर गहूम दै है कि नहीं दै है कि नहीं हाँ, सरकार चाउर दै गहूम है दै है चाउर गहूम दै है आ एकर तकर बाद बियाह शादी भेल ओकर धिया पुता भेल तऽ धिया पुता के ए, जन्मौटी वाला बच्चा के पैसा मिलबे करे है मिले है कि नहीं हाँ से तऽ दै है दै है कि नहीं हाँ। तकर बाद बच्चा जे छटगर भऽ गेल पढ़ाई लिखाई जोकर तऽ पढ़ाई लिखाई में देबे करे स्कूल में पैसा दै है कि नहीं पढ़ाई लिखाई ला हाँ हाँ दै है आँय, तऽ तब कथी लए कमा के तब कमेबै कथी लए यहाँ कहा तब कथी लए कमेबै सहिए बात है। आ तकर बाद देखक एतबे नहि तूहो जे मरबा हक आ तोरो जे मरल वाला फोटो घीच के सरकार घर में भेज देबै तऽ सरकार तोरो देतऽ पैसा आँय, बुझाक हाँ। बुझाक रे शर्मा आ हमरा कनिया के बियाह जे भेलै तऽ बियाह वाला जे फॉर्म भरि के देलकै तऽ पैसा देलक कि नहि आँय, ओ वाला पैसा मिलबे तू केलै सरकार के भरसा बैठी तू सरकार के भरसा बैठी रे से हैं? कहथुन, सरकार के भरसा सरकार अपना हिसाब से जे गरीब मुर्बा के मदद करे छथुन का हैं अब उ जे है तू जब वह चाउर गहूम के कोटा के चाउर के बदले तू आशा के तू करबी आ कभी जन्म जिंदगी में वह खा कर रहब तो एना काम रह चलतौ रे अरे तऽ महीना चलाबै आरो काज है का हैं महीने महीने तऽ देबे करे बाबू। पाइ कौड़ी कमेबे, खटेबे, घर दुआर बनेबे, नीक से जाय कपड़ा लत्ता पहिरबे, बाल बच्चा हो तो फेर ओकरा देख रेख करबिही कि सरकार के भरोसे रही, सरकार के भरोसे रही छै कोनिया ठबा। इनकर बेटा सरकारे भरोसे में बियाह केने है ना, आ सरकारे भरोसे में बच्चा जन्मेतै। एकरा से कुछ न होय वाला है, कुछ न होय वाला है। हमरा अपना लेल अपना कुछ सोचऽ पड़त, कुछ हमरे करऽ पड़त, हाथ पैर चलाबऽ पड़त, नहीं तो एकरा भरोसे में रहब त मर जाब, भूखले मर जाब। हमरा अपने सोचऽ पड़त। जा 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 रे रे बौ भाग गेलो रे, हैं कहाँ भाग लखी जाके रखी ना। अरे बाबू कतौ नहीं भागे वाला हा, उ कतौ जतै ओतऽ से वापस चलि एतै इएह खुटा पर। हाँ। जतऽ भी गेलै जायदा। आ तू चौकी पकड़ने रह, तू चौकी पकड़ने रह, बढ़िया ठबा कहीं के चौकी तू पकड़ने रह, हैं कमे खटा में तोरा घूम देने हवे, हैं कि लुल्ली देने ह। एहि रौद में जा मरै ले, मरै ले जा, अपना तास लग जा त मर जाब। अरे भूखले मां सरबा, हैं बौ बना के देबे नहीं कल कोई खेले, ते दुआरे तू भूखल रह, बौआ भूखल रहतौ, है ना। आ हमरा ला तू चिंता नहीं करिहे, हम जाइ छी पाभरि चूड़ा दोकान से खरीद लेब, हैं अच्छा अच्छा आम बीछ के लेबे केलिए, भूसकार में धेने छी, जाइ छी चूड़ा पर गाड़ि लेबै आम के आ भरि पेट खा ले, ओनाहिते तू भूखले मरैत रह, मार भूखले। कते चिकन मुंह चले से मारैत मारैत बोकना बिरार बना देलक। एहने हम बुझै छलियै एते आ से होइ छै सब काम कपड़ा करबाबैए। बढ़िया से चूल्हा चौका खाना पीना बना के सबटा काम कऽ के राखब, बुझलियै कि नहि? हँ। आ हम जाइ छी काम पर। जी जी। ठीक है, बढ़िया से काज उज कऽ के राखब, ठीक है ना? हाँ, नीक लागैया ने, बस गा देले मुँह गा देले। मनसा आइ तक कम्मे भसकलियौ है, आ इहे चाल चलल रहतौ तऽ रोज भसकेबौ, बुझले ना? टुनकी वाला सरधुआ नहि तन का नहि छै, लेपनी झाड़ै छै, नेपनी नहि झाड़ हमरा लग, कहि दै छियौ। आइ तब तोरा रहते हुए जाइ छी हमरा काम धंधा पर आ 10 गो मर्दावा मुनसा मुँह निहार तो तोरा नीक लगतौ? तो समझती तब ने, पहले बाहरे देली मुँह कान बसका देली। हैं? अब कोने में लाबे कब? तऽ ओहे चल चल से ना मार खाइ छै बहु से। आँय लाज होतो तऽ अखन तो पर सुधरि जेबे तू, से कह ना। तोरा नहीं देखै छै मर्दावा सब मौगी के कमा खटा के दै है, आ तू हमरा की दै छै, की करै छै से कह ना। आँय दोसरों के देख के सुनता करना कि दोसर के घर परिवार के ना चलिए चलाबै है, आ तू ओहो लायक नहीं छे। आँय शिक्षा खराब होते ना बहु से मार खाइ छे, नीक शिक्षा रखते रहते एहन दिन नहीं जाए तोरा, समझली ना? आबो पर सुधर जो। आलू और मटर के तरकारी बना लेब आ भात बना लेब, आ नहीं साँझ में खाना बना के रखब तब रंग ताल देखा ठीक देब। छै, बना ले। आ हम जाइ छी काम पर, बुझलियै ना? एहन मोगिया नहि देखलू हो, साफे एक लेके मुँह कान तते नीक छलै से मुँह कान के भसका देलक। जल्दी आउ ना ये। आबै छी, रुकू ना, अस्थिर रहू ना, तकरा हड़बड़ाय लागली तुरंते में। अहें के चक्कर में हमरा लेट भऽ गेल। तऽ लेट भऽ गेलक तऽ आब काल्हि से काम धंधा करबै तऽ आदत पड़ि जेतै ना सवेरे सकाल आबै के। सब दिना 9 बजे पहुँच जाइ छलियै हम। जा जा ये मुसलमानपुर वाली कन्या। हाँ दीदी। कतऽ जा रहल छियै? हम काज पर जा रहल छियै। काज पर? हाँ। आ बौआ बौआ लगा देलखिन हमरा। ओ तऽ अहाँके घर वाला की कहै छथिन दीदी? काम धंधा नहि करै है, नहि कमा खटा के दै है, तऽ केना घर दुआर चलतै? इहे कहत। ये कनिया बात तऽ सही कहै छै, जब मर्दबा कमा खटा के देतै तऽ मौगी सब की करतै? निकलबे करतै ने घरसँ बाहर। लेकिन की कहू, जे घर जे हाल अहाँके घरके वएह हाल हमरो घरके यऽ। हमरो मर्दबा नहि काम काज करऽ चाहै, जाकऽ पेटकुनिया लादि कऽ सुतल है। मजबूरन हमहूँ घरसँ निकलले बाहरके जाइ छी। हिनके वाला सेम हाल हमरो छल। हाँ। बुझलखिन? हमहूँ कहली के जाइ छी कतहु कोनो काम काज होतै तऽ करबै। मंगरबा बौआ की भेल भौजी? कनिया के काम लगा देली, हमरो लगा देब तऽ लगा देब। हाँ, किएक नहि लगा देतै? ठीक ठीक लगा देब। ठेकेदार से बात कऽ के आ हिनको काम लगा देबै। ईटा उटा उबि लेबै? हाँ ये बौआ, हम सब काम कऽ लेबै। बालू उलू चल लेबै ना? ठीक छै चलू। ई पापी पेट तऽ इंसान के कोई भी काम करे पर मजबूर कर दै छै, तऽ की करबै, हर काम हम कऽ लेब। दुनू आदमी रहबै तऽ बड्ड मन लगतै। आ साँझ के इहो से 500 रुपैयो देतन। बुझलखिन? 500 रुपया देतै? हाँ। तऽ कते नीक वाला बात। बैठू बैठू जल्दी बैठू। बैठू बैठू, ई बैठू, ई बैठू, हाँ, ई बैठू। की कहै छी कनिया, की कहै छी? हे कते मर्दाबा बियाह करला उपटायल रहै, उपटायल रहै, लेकिन कनिया के केना जोर चीज के खुएतै तऽ बेमारी हो, हमरो तऽ बेमारी हो। कोठारी में चूड़ा आम गरै छी, खा कऽ गाछी में चोत पड़ै छी। कोठारी में चूड़ा आम गरै छी, खा कऽ गाछी में चोत पड़ै छी। अरे नहीं रहै छी का पुतौ के तमेदारी में, आई बिया छीट जेबै अपन बारी में, धान के बिया छीट जेबै अपन बारी में। पानी के जे आशा करबै तऽ बिरार नहीं होतै, या खा लै छियै का आम चूड़ा आ कले से पटा कऽ जे बिरार के बाग कऽ देबै, नहीं तऽ समय जे पार कऽ जेतै तऽ धानो के खेती नहीं होतै। दुनू जे है घर में खाना नहीं बनबै है। बेटा हमर जे कोरलिया ठबा घर में सुतल रहै है, न कमा है न खटा है, बउआ दुआरे खाना बना कऽ दै नहीं है। ओ तऽ कहियौ जे गाछी बिरछी हम ओगरै छी तऽ आम बीछ कऽ रखने छियै, उएह आम खा रहली हन, नहीं तऽ ओकरा सबके आशामे रहब तऽ जे भूखले रहि जायब। 3 नंबर के बल बाहर भऽ गेलै हमर बेटा कोरिया ठबा, कहलकै काम के नहीं काज के दुश्मन अनाज के। बड़ नीक लगै है चूड़ा आम, बड़ नीक निवा। भरि पेट खा कऽ आ पहिले 2 दिन सुति रहै छियै आ तकर बाद जे उठबै तब जा कऽ बिरार बाग करै जेबै खेतमे। हाँ रह रह, तू सब भूखले आ तू ही सब घर सम्हार। दोस्त हो दोस्त, आइ मौगी के ई हाथ डंडा लऽ के पीटे के ई दोसर के मोटरसाइकिल पर डांड पकड़ के आयल हन का कर ले। तू कहाँ मोटरसाइकिल पर आया? याई तोरा के कहने छलो काज पड़ाबै ला? के कहने छलो? हम कहलिए अपने आप के, बुझलिए ना, हमरा केकरो कह के जरूरत नहीं के। अहाँ जे कमा खटा के नहीं देबै तऽ हम काम नहीं करबै तऽ केना हमर पेट भरतै? तऽ दोसर के मोटरसाइकिल पर तू डांड पकड़ के क्या? तऽ एते सस्ती रहै तऽ घरे बैठा के खिलैतियै रहै। दंगा बनले या फांस लाग जा कुश्ती लड़त मोर की बुझै छी गे? हैं तोरा नहीं कमा खटा के देबो तो तू दोसर गड़ा के डांड पकड़ के दोसर गड़ा के मोटरसाइकिल पर तू बैठ के अभी किया नहीं अबै, किया नहीं अबै यार? जब नहीं तुम्हें कमा के तो हमरा कमाई पड़ते ना, कि अहाँ जका कोरिया जका घर में जाके सुत रहो। अरे सुत तोरी रहो। बहिनी सुत रहो। कहिया कमाला बहस जब तू बहस जब गांव घर के लोग सब जतेक मिलल हन सब हमरा दुर्ची दुर्ची करे जाए। एहने लज्जा लागत, एहने लागत। है। हम काम त करबै। ए, मसाला दी। ले, मसाला ये ला जाए। तोरा के कहने छलो हमरा बहू के लके आबे? देखी कहने छियै। के कहने छलो? रे। के कहने? रे रे। आ तो आए। ए, चला आए तो बस सोचा हम। दू ना दू चार तोरे मारे लगो। खटा के नहीं सार देबै तऽ तोरे कमे काम चलबै। होकल से तू तू हमरा बहू के रे, चला। हम ले लियो कि अपने एलो हन? हैं? हम अलिए, हम अपना मर्जी से अपने आइए, एलो हमरा दूसरा रोके वाला के। मोटरसाइकिल पर बैठ के? रोके वाला ये के। छोरा मर्दावा के बीच में तोरा काम कर में नीक लागे। हां नीक लागे। कमा खटा के आ तू क्या लिखे? हमरा पर हाथ नहीं छोड़ सकले तू, छोड़ नहीं सकले हाथ। फटा पर तू फटा। तो हो गया। नहीं तो दोसर के कमा खटा के मोटरसाइकिल देबै ना, ना बज्जर खा सौंसे हमरा गांव में पे घर में आऊंगी तो जत ले रहे सुता चलो ना दैया मुखिया के। चल ले दे एते चल सोच ना। ले बहू के कमा के खियैती रहे दस तोरा वहाँ मार के मुखिया वाली तो छोरा मर्दावा नीक लागे तोरा आ हम तीत लागे छै गे। एहने रंग रंग के कीड़ा करतो दिमाग में तोरा, रंग रंग के कीड़ा करतो। काट दे, वैसे हमरा कोनो मतलब नहीं, हम काम करबे खैबे रहबै। हां ये ये ने छिचा चलो। ठीक है, हम बिल्कुल एक पेट में लगा लगा के नहीं सुत रहब, नहीं सुत रहब हम। बेसी हमरा बात नहीं कह दै छियो से बात नहीं हमरा लग। हमरा तो की कहै? ये कर। ए, दुनू पागल भऽ गेला हन। ए, बड़ काम करके शौक हो ना। पागल भऽ गेला हो सब हो। ये शर्मा सब हमरा याम चूड़ा नहीं पहुंचे देत। आय केहन चुकन हम खा के जे मचान पर सुतल छली। लोग सब कहलक कि बेटा झगड़ा भऽ गेल। ये शर्मा अरे आय रे बाप, आय ई त मोबाइल पर खड़ा बन हटा तू। बुझिया देखै छै फान बढ़ के लड़े ला कुश्ती लड़े ला या कुश्ती लड़े ला है ई ई महिला के अथी है का कुश्ती आँय? लड़ै है। ई महिला के सिस्टम है देखो। है अहाँ तऽ बजबे नहि करू, ई मर्दबा एक नंबर के करिया है, बुझलियै कि नहि? ए हम किया बजब बीच में? अहाँ कोन हम ससुर लगै छी आँय कि गांव के लोग लगै छी? लड़ुआ झगड़ुआ से कोई मतलब नहीं है हमरा, ई अपने बेटा पुतहु से है। छोड़ ना, छोड़ ना, छोड़। ई दुनू के बाबू है महायुद्ध कर रहल है, महायुद्ध है। कथी ला नाव घिनाबै छी हमर यहाँ? कथी ला नाव घिनाबै छी? हम नाम घिनाबै छी? हम कथी ला घिनाबै? ओना तो पूरा टोल के लोग सब कहै है हैं कि ढोरबा के पुतहु ने फाड़ा बन के काज करे ला। Yeah! हैं? Yeah! कथी यहाँ? तऽ काम नहि कर तऽ की करू? हिनका कहली राशन पानी देथुन तऽ नहि, बेटे से जाके लू। आ बेटे के कहै छी तऽ बेटा कहे बाप से लू, तऽ हम केकरा से लिए? हाँ, घर में रह जाओ। तिस्मार खान जका मुरेठा बन के मर्दाबार के साथे काम करे ला। बनबै नहि, करबै काम नहि। करबै बा। जब तू नहि कमा खटा के देबी तऽ करबे करबै। आ बरलगिया लगे तऽ घर में जोड़ चीज के दौ, तब आय। मौगी मेहर घर में रहतै। तऽ घर से यहाँ बारह भऽ जेबै हैं? किया नहि? सीमा के पार कऽ जेबै। किया ई नहि? जे ई जे यहाँ जे फाँ तरा बारि के मर्दबा छड़ा संगे काज करै छियै से नीक लगै है? की लग नीक लगै है? नीक नहि लगै, मजबूरन कर रहल छी, मजबूरन। यही सब हमरा घर से निकलब मजबूर केलखिन हँ। घर से निकलब तऽ हमरा शौक लागल है कथी कि के मौगी मजबूरी? मेहर जब भऽ कऽ हमरा- कथी के मजबूरी है यहाँ के? कहीं पूछ। हमरा जे कहै छथिन जे कोनो सामान घट रहे तऽ हिनका कहै छियै तऽ की कहै छथिन? जाकऽ बेटे के कहियौ, बेटे के कहियौ। आ बेटे के कहै छियै से ई है, सामान लाबि दिअ है। तऽ हमर बाप के कहियौ। आखिर केकरा कहियौ हम? नहि गे तऽ कथी पेट गे में तऽ लगा एक दिन तू भूखल नहीं रह सकै छी, काल्हि खुना सोचल जैतै काल्हि। सरबा कते बेर समझतो रे, कते बेर तो समझाइयो हैं? तू जे कमा खटा के बहू के देबी खाए ला तऽ बेचारी घर से बाहर निकलतै आय? आ तोरा इज्जत प्रतिष्ठा के परवाह होय हौ आय? तऽ आइ से तू काम शुरू कर के नाय, बुझली कि नहीं? आ बहू के कही घर बैठतौ। हाँ। रे आर आदमी सब काज नहीं करे, देखी ता खाली माल पुरु काज करे है ना। से तऽ आ सबके कनिया अपना अपना घर पर है। हाँ। तहिना तू काज करबही तऽ बहू तोर घर पर रहतौ। सरबा कहीं के मौगी बनल मर्दा बा आ मर्दा बनल मौगी रे हैं। ठीक छै बाबू, जे तू कहबक सएह आब करबै, सएह करबै। बहुत जा। गलती बड़का कर देलियै हम। जाउ जाउ अहाँ घर, आब हम आइ से काम काज करब, जाउ। आ बिना 500 रुपया ले ले घर अगर आइली तऽ घर में घुसऽ नहि जाओ, सेहो बुझलू। ठीक जाओ छै। जाओ कनिया जाओ, जे भेलै से भेलै, बात खत्म कर। आइ दिन के बाद एहन बात नहि होय के चाही। नहि नहि। आइ रे झूना ला रे, तू कथी ला जे, दिन अथी कहै छ का आइ? कथी ला जुग में फुर करै छ? शर्मा कहीं के कमेबे खटेबे तऽ एहन दिन देखे के भेटतौ जब बहू एहन काज करे ला लोक सबके बीच में, मर्दा सबके बीच में कुश्ती लड़ाइ एलै, काज करल नहि एलै। सब तोहर गलती हौ, सब तोहर गलती हौ। आँय? सही में हमर बाबू कहै हो रे, जे अपना सब नहि काम काज करै छियै तब ने एलै बहु भऽ कऽ काम काज करै लए मौगी भऽ कऽ आँय। ताहि दुआरे अपना सब आइ से काम काज करही आ अपन अपन के ए, अपना दुनू गोरा के जे कनिया छै ओ घर पर रहतै, घर पर का काम काज करतै, अपना सब बाहर के काम काज करतै। हाँ। तू रुपैआ कमा के देबै, तकर बाद साग सब्जी खरीद के आनि देबै। हाँ। तब ने रहतै रौ। जो घर पर छा, आइ दुनू के घर पर छा। प्रतिष्ठा बचतौ, नहि तऽ ओना मे कमा देतौ। आइ दुनू कनिया मनिया के घर पर छा, आ दुनू मिल के तऽ काज कर। हम मिस्त्री साहब के कहि दै छियै का। ठीक छै। चलू। बाप रे बाप, देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै? आइ यौ सरकार, कनिया जे कऽ के घर में लेलियै ने, ओकरा ठीक से खेनाइ पिनाइ नहि देबै, ठीक से मेंटेन नहि करबै तऽ बेचारी की करतै? की करतै? घर से बाहर निकलबे करतै ना। आइ अहाँ कोरियठवा नहि तऽ घरमे घुसियाल छियै, काम काज पर ध्याने नहि दऽ रहलियै, तऽ बेचारीके दिक्कत होइए घर चलाबैमे। तब ने बेचारी जे गलत कदम उठा लेलकै जे घर से बाहर निकलि गेलै आँय, आ तब जाकऽ काज करे पड़ै ओकरा। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हमर बेटा केलक हन तेहन गलती अपने सब नहि करब। कनिया मनिया केने छी तऽ कमाउ खटाउ, अपनो खुश रहू आ कनियोके खुश राखियौ।